सुनो जी। नया गांव है, समझ गए ना? देखिए ऊपर से जो क्या कहा है आप लोगों को? अरे तो उसी के लिए ना नया गांव में आए हैं। हाँ। देखो हम सब क्या करते हैं, बच्चा चोरी करते हैं। हाँ। अब बच्चा चोरी करके क्या करते हैं, किडनी को बेचते हैं। हाँ। एक मिनट, फोन आ गया। अरे ये तो सर का फोन है। देखो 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 देखो। हेलो। हेलो। हाँ सर, प्रणाम। कै ठो बच्चा लिए यार? सर अभी तो एक भी बच्चा नहीं हाथ लगा है। तो फिर काम कैसे होगा? सर सर हो जाएगा ना, हो जाएगा ना, ये बात कीजिए। हेलो। जी बोलो। सर नमस्कार। नमस्कार। कितना बच्चा उठाया? सर अखन तो एको गो नहीं उठाया है। बात ये है सर कि जिस गांव से पहले 3-4 गो बच्चा उस आसपास से उठाए थे ना, तो उस गांव में नहीं गए हैं, थोड़ा दूर आ गए हैं ताकि किसी को भनक ना लगे कि हम लोग बच्चा चुराने वाला बाबा हैं। हाँ तो अभी इस गांव में घुसबे किए हैं आ देखते हैं चारों तरफ जो है ना। जल्दी करो अपना काम बनाओ, वहाँ से भागो। कितने बच्चे लेना लाना है? आ ठीक ठीक। अच्छा कितने बच्चे सर लाना है? कै गो बच्चा और चाहिए? अभी तो 10 से 12 गो हुआ, कम से कम 26 गो चाहिए। 26 गो? एगो बात कहें सर, थोड़ा सा हम लोग को मेहनत ज़्यादा लगता है। ज्यादा पैसा बढ़ा देंगे, तुम लेके तो आओ। एकदम एकदम हो जाएगा सर। एगो बच्चा में 5 लाख दीजिएगा सर, तो अढ़ाई लाख रुपया बांट लेंगे। हाँ सर हाँ, 5 लाख सर। हाँ हाँ। अच्छा ठीक है सर, हो जाएगा हो जाएगा। 26 क्या 30 गो हो जाएगा सर। ठीक है। ठीक है, रखते हैं सर। ठीक है, रख। प्रणाम सर। प्रणाम। मान गया, कहा पहले लेके आओ ना, बढ़ा देंगे। लगता है कि किडनी ज़्यादा दाम में बेचता है। अच्छा चलो। अरे अपने लोगों का क्या है, अरे कोई सा भी बच्चा उठा लेंगे, चाहे लड़का हो या लड़की है, अपना सब किडनी से लेना देना है। किडनी को बेचेंगे और 5 लाख रुपया कमाएंगे और ऐसे ही करोड़पति बन जाएंगे। एगो बड़का सा बंगला बनाएंगे, 4 चक्का गाड़ी रख। गाड़ी आ रहा है, गाड़ी आ रहा है। लाख निरंजन, लाख निरंजन। अगर शक नहीं हुआ नहीं तो शक कर लेता कि सब किडनी चोर वाला बाबा सब है। ऐसे ही पब्लिक को देख एकदम रंग बदलना है। चलो आगे। बाबा को कुछ दान पुण्य पहले कर लो, उसके बाद जो है ना। हाँ बाबा। बाबा बताएगा कि तुम्हारे ऊपर क्या समस्या है, क्या करना चाहिए घर के तरक्की के ना लिए। बाबा, भगवान दुआ से कोनो समस्या हमरा नहीं छै। बहुत के समस्या नहियो रहै छै तैयो भगवान पर अब छाया दैत रहै छै। भगवान ई नहीं देलन ऊ नहीं देलन, हमरा सब किछु छै, हम एहि झोपड़िए में खुश छी। हर हर महादेव, हर हर साले महादेव। साले 3टा बेटा भेलै आ घर वाला विदेश खटै छै। विदेश में सास रहता छै, ससुर छै, देवर छै, दियादनी छै, ननद छै। आब की चाहिए एगो औरत के? हाँ किछु चाहिए? बाबा, देखो देखो। कहलिए बाबा सती सावित्री लगती है। एकदम बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। पतिव्रता। अनाज एतबा देने अबै छी की? हाँ हाँ हाँ, कोई जे बात- अहाँ के कोई इच्छा बात- है देखो, उ दऽ दियौ बाबा के। बाबा तऽ बस हर चीज में खुश रहै छै, कहलिए बाबा, नहियो देबै तऽ एहन खुश हमरा रहतै। तीनू छोरा के माथा सोध देबै। हाँ, हाँ, चाहै बिल्कुल, छी कि एकदम, पढ़ लिख के एकदम। अफसर बनै, पाइ खर्चा करै छी। अरे एना माता हौसले कि अहाँ के बेटा एकदम ज्ञानी भऽ जायत, पढ़ै लिखै में तेज भऽ जायत। लिअ ठीक छै, हम नेने अबै छी की? लेके आओ तब तक। एते ना बेटा अबै छी। बच्चा कथी नाम छौ? की नाम छिया बालक? चॉकलेट खेबा, बिस्कुट? ई फूल के हाथ में लिया। ई भगवान को आ बहुत सुंदर फूल छै, सुंघियो तऽ। आँखि बंद कऽ लिया, अपना आँखि बंद कऽ लिया बाबू। एकदम मजा आ गया, 3 गो बच्चा निकले, भागी भागी। कहलिए बाबा चाभी तऽ लऽ के में दियादी चले पा जा। बाबा कतऽ चलि गेलै? छौ तऽ सब नहि छै। बौआ बौआ रे, गे माय, केने बाबा छै ने हमर बच्चा छै। गे माय, गे। बौआ रे, गे, की करिए रे बाप रे बा, के मर गेलै गे। देखियौ पानी जे भऽ गेलै, जाहि समय पानी के जरूरत छलै पानी नहि भेलै। अब देखो पूरा कादो खिचमा खिच कऽ देलकै। जा जा जा, ये केकर बच्चा लोग के भागल जाए हाय बाबा बाबा हाय बाबा देखिए देखियो ना, ये, देखिए। देखियो ये देखिए देखियो ये ये केकर बच्चा लोग के भागल जाए हे हैं? बाप रे बा देखियो बच्चा चोर सब बाबा वाला भेष में घूमि रहल है चलू देखै छियै गाँव में टोला पर केकर बच्चा चोरी भेलै नहि भेलै जाके कहि दै छियै रे बा चलू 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 देखै छियै रे बाप रे के मर गेल ये ये कन्या ये हमरा तीनू छोरा के देखलियै ये कहाँ देखलियै हमे दीदी नहि देखलहुँ देखियौ ने दूटा बाबा आयल छलैए हाँ। तऽ ओकरे किछु मंगलकै तऽ गेलियै कहलियै कते चाउर निकालि कऽ दऽ दै छियै हाँ। आ तकर बाद जल आबऽ गेलियै अङ्गनामे देखै छियै ने तीनू छोरा छी हमर आ ने ओ दुनू बाबा छी हमर तऽ करे जा कपैये देखलियै अहाँ नहि दीदी हम नहि देखलियै हँ चलू ने कनि ये ये आइ, कहली कि केकरो बच्चा हेराल हँ बाप रे, हमर तीनू छोरा गायब छी तीन गो अहाँके बच्चा छै ये माय गे ए दूटा बाबा जे है तीनू बच्चा के कन्हा पर टांगि चलो, कऽ चलो, औनी भागल गेलै हन बाबा हाँ हाँ। बाबा आइ चलो चलू ने। तबे चलू बाबा ये चलू ये चल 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 तऽ देखिए देखिए चल तऽ चलो भाई रे रे सारा दुआरे रे मोहन बजा बाबा बाबा रे आइ बच्चा के रे बाप रे भागै कतऽ छै भागै कतऽ छै इम्हर इम्हर बाप रे बाप ये करिया रे बौआ के धरू त ये चल चल बस्ती पर घूर तोरा घूर घर पियाबो तू बाबा छै ना बाबा रे हो एकरा मुँह ई बाबा के भेष में बच्चा चोरी बच्चा चोरी कर बाबा के भेष में निको निको बाबा के बदनाम चल बाबा हैं? निको निको बाबा के बदनाम कर एहने एहने पाखंडी सबके चक्कर में नीक बाबा सब बदनाम है हाँ एहने एहने ढोंगी बाबा सबके चक्कर में कथी लाल छली कथी लाल छली बच्चा चोरा के की करती चोर देखा है बोल बच्चा नहीं की करती बच्चा चोरा के बच्चा नहीं छोड़े बोल की करती बच्चा चोरी कऽ के हमसब किडनी के व्यापार किडनी के व्यापारी करै छियै किडनी के व्यापारी हाँ और किडनी ही नहि आँखो निकालि कऽ बेचै छियै बाप रे लीवर या बाबा, दिल दुनू के धरू। सब कुछ थाना पर चलू अहाँ बाबा के लग घर जाउ हाँ आ बच्चा के ओते हमरा काबू नहीं है कि का दुनू के सुनू ने मालिक लोग सुनू ने हमरा सब तऽ गरीब आदमी छी पेट के लेल करै छी ओ रे त गरीब आदमी छी त का बच्चा के बेच के खाई तो कमा में कड़ी फुटल हो लखवा धरे के घूम तै कमाइए भेलै ने। अच्छा केकरो बच्चा के चोरा के ल जेबही एकरा मार के किडनी निकाल के बेचबी त दुनू के ल चला दुनू के पुलिस के हवाले कर पुलिस के हवाले कर चला बाबा के लग घर जाउ हमसब पहिली बार ई लाइन में आयल छलहुँ नहि कर बाबू शपथ नहीं कर कन्या शपथ नहीं कर चल आप जेल में जाके करिए जा भैया लग के जाउ हमरा बौआ से घरे हां ल के जा एकरा हम पुलिस स्टेशन पहुंचा के आबी। चल चल चल।